टन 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 तारा है, खुल गया है गुलशन ढाबा। हाँ, रात को डाला सुबह निकाला, ओहे बच्चा निकला भोला भाला। आहा, अरे बच्चा निकला भोला भाला, बच्चा का नाम रखा भोसरी वाला। हाँ, टन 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 तारा। आई पगला उगला गेलियै हन की? आई की भेल? नहि आगे हमरा ई कहू अहाँके मन में किया की किया? अरे कहियो तऽ अहाँ अरे की बात है ना? आगे है ई कहू अहाँ केकरो भोसरी वाला किया कहब? भोसरी वाला ऊ गाना गाबते गाबते मुंह से निकल गेलै त। मतलब अहाँ गाना गाबै बीच रोड पे? अरे गाना नहीं गाबै छियै, देखै छियै एको गो कस्टमर नहीं छै। हे भगवान, हमर खाना पीना दुश्मन कर के अहाँ धो देली हन। देखी तऽ एते हल्ला कथिला करै छियै, हल्ला कथिला करै? नहीं अहाँ भोसरी वाला कहू तऽ बड नीक, हम कह देली तऽ बड खराब ना। अरे अब एक बेर मुंह से निकल गेलै तऽ अहाँ 100 बेर निकल किया निकलत अहाँ के मुंह से? की जाइ छी दुकानो के बुरा दू हम? अरे तऽ अहाँ के चाल फिर चाल छिनरपंती के चक्कर में पंडितो गिरी से अहाँ के निकाल रही है। हैं? अरे ऊ कोई तो पूजा करे वाला नहीं बचबैया। अरे ऊ तो भगवान सब तो थू थू करैया अहाँ के मुंह पर। अच्छा ठीक है, हल्ला नहीं करूंगा, गलती खराब कऽ के गलती देने हमर। जा, जाओ अहाँ नाश्ता करो, चलिए जा। अब आराम हम से। पोता कह देब सबके। जा। करू। एको बार के सुन लेले मुंह से गाड़ के सोच लेब अहाँ। नहीं नहीं, माथा काम नहीं करे छै, की करी, माथा काम नहीं करे छै। गुलशन ढाबा खोल लेलियै हन कर्जा पर, आ कस्टमर नहीं हेतै तऽ केकरा ने माथा खराब हेतै? आए बताइयो। अरे कते अपना महंगा महंगा चीज हम यहाँ बना रहल छियै, रोटी तड़का दाल फ्राई पनीर शाही paneer matar paneer chicken fry chicken lollipop आलू परोठा पेल परोठा पनीर परोठा ऑनियन परोठा गोभी परोठा, क्या ले लिए? एते कुछ बनेला के बाद भी क्या है? एको कोनो कस्टमर के कोई आता पता नहीं है। खैर कोई बात नहीं। आ कस्टमर आबू, बैसू बैसू बैसू, आबू आबू आबू, बैसू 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 बैसू। कहू अहाँ सब कथी खेबै? सब चीज के व्यवस्था छै यहाँ। कोन चीज सब है? रोटी भऽ जायत, तड़का भऽ जायत, दाल फ्राई भऽ जायत, बार दाल फ्राई के कथी कहलियै अहाँ? की भेल यौ? अरे अहाँ कथी ला दौड़ल चलि आबै छियै एक बेर में? अरे उ रोटी बनबै छलै, कैसे बनेलियै? हाँ हाँ हाँ। अहाँके फर्स्ट आ लास्ट वार्निंग हम दै छी, अगर एक बार कुछो भेल तऽ इएह बहना ले के मुंह के ठोकि देब। अरे पूछे नहीं कस्टमर जाइ छियै। अहें जाउ, अहाँ पूछि लियौ। चक्कर में तऽ हमर नहि तऽ हम जाइ छी रोटी बेलै लए। नहीं, नहीं, अहाँ बात करू ना। कोई बात अहाँ बात करू ना। जाओ जाओ। बाप रे बाप। तऽ कोनो दिक्कत? नहीं नहीं, कोनो कथी सब खेबै कहू ना? की सब खेबै बोलियौ ना। अरे लजाओ नहीं, बोलू। मटर पनीर। मटर पनीर। अहाँ अहाँ की खेबै? हम तऽ खेबे करब, अहाँ की खेबै? जे मिल जेतै से। हम तऽ लिट्टिए समोसा खायब। लिट्टी समोसा। खायब, हाँ। कतऽ गेलियै यौ? हाँ हाँ। एम्हर सुनू। कहू ने। मटर पनीर एक प्लेट। मटर पनीर? बनल छै? हाँ, बा, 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 मटर, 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 मटर खत्म भऽ गेलै, मटर खत्म भऽ गेलै। बाप के याद वाला माथा पर हाथ दै छियै, मटर पनीर बेचै छियै थोड़ी, ओ तऽ झूठो के बेचै छियै। तऽ कथी लए कहलियै अहाँ मटर पनीर बेचै छियै? अरे दोसर मछली सुनू ना, कहलियै कि मटर पनीर खत्म भऽ गेल छै, हाँ, तऽ हाँ। दोसर कुछो, मछली चावल, मीट चावल, चिकन चावल, हाँ, हाँ। सादा खाना। हाँ। सादा खाना। सादा खाना। सादा खाना। अहाँ चलिए, ठीक। समोसा लिट्टी। अहाँ? कुछ बजबे नहीं करे छै। अहाँ की खेबै? अहाँ की कहबै? जे मिल जेतै से। जे जे मिल जेतै। देखियौ यहाँ सब चीज के सस्ता छै, भरि पेट खाओ, 60 रुपया में सादा खाना भरि पेट, हाँ, एको गो पैसा एक्स्ट्रा नहीं लागत। नहीं, नहीं। 4 गो रोटी खाए के मन है खा लियो, भात खाए के मन है खा लियो, 60 रुपया में भर पेट मिलत। चिकन चावल खेबै 120 रुपया में भर पेट, रोटी चावल दोनों मिला के खाओ, कभी ग्राहक के लिए मना नहीं छै। की बुझलिए? सस्ता रेट है हमें यहाँ। ठीक छै, अहाँ सब बैठू, हम अखनी लऽ के आबै छी। अरे बाप रे बाप। आराम से यौ, एकटा काज नहीं करते पछता थी करते। ठीक है ठीक है, अहाँ के आबि जाओ, जाओ। हाँ हाँ। कालू चाचा, हाँ। अहाँ कै गो रुपया कथी खेलिए हन? एगो लिट्टी। एक एके गो लिट्टी खेलिए? हाँ, हाँ, हाँ। सैया है बउआ, देख लिया। हैं? एगो लिट्टी खेलक हन? हाँ, खुला नहीं छै। हुआ नहीं कन। भासरा? हाँ। लिट्टी खाते हैं ता एगो लिट्टी खाते हैं। पंडित जी, अहाँ एहन गाली देबै? अरे, हैं? अच्छा, पंसैया देली, हजरिया देली, अहाँ के खुला कऽ के दै के? जते काटली तेते, जते खेली तेते, नहि तऽ लऽ पंसैया, काल्हि लऽ लेब अहाँ पैसा। कथी? काल्हि? काल्हि नहि तऽ की? ए, ए, पंडित साहब, कतऽ छी? आ, देखियौ। एम्हर आउ। समझा लीजिए अपना पंडित के। अरे अरे की बात है कने की पंडित की कहला चाहै छियै? की कहै एगो चाहै लिट्टी छियै? खेबै 500 रुपया देबै? हाँ, देबै नहीं। हैं? हमरा पास खुला नहीं। भेलै की? आँय भैया, आँय? एगो लिट्टी खरीदे आ 500 रुपया दै छै, बताओ कहाँ से छुटा दिया? अहाँ चुप 2 मिनट, एमहर आउ चाचा। हाँ। आ देखियो, साँझ के टाइम छै। हाँ। दुकानदारी में बहुत भेलै नहि। हाँ। फेर के स्कैनर पर पैसा दऽ के गेलै, कम से कम खुदरा दियौ ना। खुदरा रहत बोला तो हम दऽ देती, हमरा पास नहीं है, अहाँ काल्हे लऽ लेब। हाँ, तऽ भिख मांगा जैसन खाइ ला चलल एगो लिट्टी। अहाँके पैसा चल छिना जैसन यहाँ से अपन बात गाना पीते आयल हँ। नहीं यौ, अहाँ एहन बात किया दे हाँ, छियै? डायलॉग दै छियै। सब अहाँ हमरा चल छिना दे बुढ़बा। दै छियै, अहाँ लऽ पैसा अहाँ हमरा के वापस दिमाग नहि लागि हमरा दिअ। बात करैया। सब देखै छियै केना हँसि रहलै अहाँ। हमरा दिअ, हम खाइ हम लऽ पैसा किया देलियै? नहीं, नहीं, नहीं। सब चल छिना बुढ़बा खाइ। अहाँ नहि सुधरबै ना। हम कथी के लिए एहिमे हैं? अहाँ के कोन जान छै एन्ने बाजी के? अरे केना बची अहाँ हैं? कोनो होटल लगन अगर जाके हम एगो लिट्टी खा के 500 रुपया देबे, वो हमरा 10टा बातें नहीं कहते। हम की खराब बात के लिए? आ उ भी बुढ़बा देखियो तो चोर छिना नहीं छना, हंसे छल खाली आके देख का। तऽ हमरा देख के की हंसतियो? पगला गेलियै हन? अरे गाजा पीने छले ने भली। हाँ, से कहू, हमरा देख के हंसत? गजबे हाल है अहूँ के। छोड़ो दो, लेकिन हाँ, 10 रुपया गेले गेले, कोनो बात नहीं, बूढ़ पुरान छलै, दऽ देलियै। दे देलिए। उ बुढ़बा चोर छिना दोबारा देख लेलिए तऽ देख। हाँ, सब बता दै छी। आइ बा सुनू, उ दुनू मर्दबा जे खा के गेलै, पाइ देलकै? उ बेचारा तऽ केते नीक पाइ दऽ के कहाँ गेलै हन। सुनलियै स्कैनर पे? अरे स्कैनर पर कैश कलकै बात। और जने से खर्ची लाइ आनै छी।